भूखसँ तऽ पेटमे बघा लगे केकरो कहै छै कोइ ने हमर दुख पतियाए। एते रौदमे घास काटली, मरि मरिके काटली, तैयो हमर पुतहुआके नाम जस नहि है। आ नहि काटि कऽ जेबै तऽ घरे हमरा फेर खाय लए नहि देतै, फेर भूखले बान्हि देतै हमरा। कते करू भगवान, कते हम अपन पुतहुआके बेटीसँ बढ़ि कऽ मानै छियै, लेकिन हमर पुतहुआ दुश्मनोसँ बढ़ि कऽ मानै है। आइ तक हम अपन पुतहुआके कोनो चीज नहि कमी हुअ देलियै, ककरो दुआरि पर कुछो मांगेके लागी नहि चाहि देलियै। देखै छी फूल बत्ती के महारानी के तरफ बिच्चा सोरा में पड़ल है। गे नहीं सुनी छी? हाँ कन्या, कथी भेलो? कथी होती हमरा, हमरा होती कथी? एना जब पड़ल छी, काम धंधा सबटा भ गेलै? हाँ कन्या, सबटा काम कऽ देलियै। भैंस के कुट्टी काटि कऽ लादि में लगा देली, पानियो पिया देलियै। ओहिसँ थाकि गेली कनिका, तऽ ओहिसँ आराम करऽ लगली। आइ गे बुढ़िया, हमरा से तू झूठ बजै छी गे? बाप रे बाप, अभी ते नादी में देखली त माल जाल हमर मुंह तक छलिए। एगो खर त हेबे न करी नादी में, कहे सानिए पानी बोझ देलिए बोलू। कनिया, तू कैला गई गई तू तू करे छह? आब भैंसी के हम कुट्टी सानी लगा देने रहिए, आब खा लेलकै तऽ हम कथी करू? हम तऽ थाकि गेली कुट्टी काटैत काटैत। आइए अहाँ जे एना बजै छियै कि अपना एक बार जे खाइ छियै तऽ दोबारा नहि खाइ छियै, ओहि माल जाल के एके आज के खैला से भऽ जेतै? चुपचाप जाउ, घास काट के लाबो, दोबारा दियौ खाइ लागी। कनिया देखो न, हमर तबियत कनिका खराब बुझाइ है आ मनो खराब जकाँ बुझाइ है, तऽ हम कनिका देर आराम कऽ लै छियै आ साँझ खुना जेबै ने तऽ घास काटि कऽ लाबि देबै भैंसीके लागी। बाप रे बा, एते नखरा नहि करू हमरा लगिन। देखै छी केहन तंदुरुस्त छी, बम बम करै छी। चुपचाप जाउ, घास काट के लाबो। तऽ लेट भऽ जेतै तऽ ओहो हमरा दशा कर। आ प्याससँ तऽ हमर कंठ तर तर फाटे, घरे जाइए पड़तै। एक मिनट भऽ गेलै। ए, कथी करे लागली घर में? हैया 5 मिनट रुकू ने, आबै छी। भगवान, सब दिन वही के कारण हमरा लेट भऽ जाइए। ये ऑयली कते हड़बड़ाल रहै छी अहूँ, 2 मिनट नहि रुक सकै छी अहाँ। कथी कहै छी कहू? ओनाहुतो है हमरा लेट भऽ गेल, अहाँ कहै छी ऊपर से 2 मिनट रुकू आ हाजिरी दे छूटे तब की करू? हम असगरे हमहूँ तऽ घर में करते रहै छी कि ना, कि हम बैठल रहै छियै? जब अहाँ बुझै छियै कि हमरा रोज स्कूल जाय पड़े है तऽ टाइम पर खाना नहि बनाबै छियै। खाना बनबऽ के टाइम रहै छै सुतल, तऽ सुतैत रहू अहाँ। ए भेल नै, काम पर जाइ छी तऽ शुभ शुभ के काम पर जाउ, ओते नहि बाजू। आ छुट्टी जे होइत स्कूल में तऽ सीधे घरे आयब, रास्ता पर न अटकि जाय। हाँ बुझलियै, हम नहि कतहु रुकब सएह कि ने? जा दिअ हमरा। बेटा, स्कूल जाइ छी? खाना खेली कि भूखले जाइ छी? ए आब कथी बकवास कर छे? कह रहली हमरा से 2 मिनट बात कर त अहाँके हाजिरी छूट जायत, आ आब नहि छूटैया। ये कथी ठरुआल खड़ा होल छी, जाउ ना काम पर। आइए अहाँके बड़ा जे टेंशन होइए बेटा के, तऽ भोरे उठ के बना के खियाबे चाही ने, तऽ चल गेलियै वन में टहले लागी, आ अभी तक अहाँके टेंशन होइए बेटा खाना खैले कि नहि खैले बोलू। कनिया, कहाँ किछो कहलियै शिवाके जे तू एते हमरा पर झरकि कऽ बजै छह? एकटा इहे टा ने पुछलियै जे बेटा खाना खेला के भूखले जाइ छौ। ए बुढ़िया, एते रसिया के नहीं बाजू, जाओ खाना खा लो आ कल पर बर्तन सब रखल चमका के निमन से मैज देबे, ऐंठ कुट लागल रहे के नीचा। हे भगवान, ऐठा कोठा बर्तनो हमरे भरोसे छोड़ि देने है। ठीक है, नहीं कोनो बात, जाब साँस से ताब हिम्मत छै, जाइ छी पहिले खा लै छियै, ओकर बाद मजि देबै सबटा बर्तन सब। ककरा की कहबै, कनिया जे गेलै छाउर गोबर लए कऽ खेत, 1 घंटा भेलै अखन तक घुरि कऽ नहि एलै हँ, आ भूखसँ पेटमे बिलाइ कुदैया। दोस्त अहूँ नहि बड़ दिमाग चतित रहै छी हमरा। 5 मिनट मात्रे रुकू न, अहाँ बोतल तैयारी कऽ के राखू, हम अबै छी। अभी फोन राखू कनिका। यो दोस्त नहि। हेलो। हाँ। बड़का बिजनेस मैन का बेटा छी कि बाप छी तू? आयो बुढ़वा, आप तोरा कथी बला से एना आगरा के बजी छा तू? हम ही आगरा के बजै छियै। आइ काल्हि किस कार के समय छै, सब अपन बाजे है बने काम करै छै, आ तू एकदम से कपार में रुमाल बान्हि के हीरो बनी आ कहै छी बोतल तैयारी केने रह, बैठ न कहै छी हो। आब हम ये बैठू तोरो नहि कह न कथी कहबा। देखी बेटा, एते दिन बियाह शादी नहि भेल रहो तऽ ठीके छै, तू आवारा गर्दी जना तना अपन करै छला, नहि कोनो बात। आब बियाह शादी भेलो, आबो सुधर, कमेबही कहिया कहिया निकालबही, काम करबही तब न खेबही आ रहबही, परिवार केना चलतौ? तोहर कह के मतलब ई ह कि हम घर दुआर छोड़ के परदेश चल जाओ काम करे के लागी, तू सपना नहीं देखा, वो हमरा बुते नहीं होतो। देखी तोरा बियाह शादी क्या देलियौ, ओहिमे काल्हि 2टा बाल बच्चा हेतौ, लिखेबही पढ़ेबही आ कि तू अपने जगह मूर्ख बनेबही सबटा के? आइ हो, हम कहलिए कि हमरा बियाह कर दे लागी, तू अपना मन से बियाह कर देलह ने, तो तू कमा के खियाबो ना, हम नहीं खिएबो। अरे सारिया ना जे तू बजै छी, ककर बाप ने बियाह नहीं कए दै छै बेटा के? अरे तऽ सर हम मारते मारते चारिये पेंठी में तोरा सोझ कए देबो। तब भी एहि घर में हम अबैत रहै छी ने, जब भी तू काय किच किच करैत रहै छा, उहे रह, हम नहीं रहबो। तऽ चल ने जाइ छौ, नहीं रहबी तऽ की हेतै? तू तऽ खा पी के एकदम से नाश कए देलही, कठो तऽ कठो खाइ छी आ दौड़ै छी लोग सब लग, मारते मारते देह तोड़ि देबो, या तऽ तू साथी। भूखसँ तऽ हमरा पेटमे दुखाए लगलै। एहिमे तऽ कनिके भात है, नहि कोनो बात, कनिए है तऽ कथी करबै, खा लै छियै, भूख मारेके है नहि। एते मरि मरि के घास काटि के एली, कहली घरे जायब तऽ भरि पेट भात खाइ, लेकिन नहि हंडीमे भात है, नहि लोहियामे तरकारी है, कथी खाउ? हमर पुतहुआ कते सबर सोखनी है, अपना खा लेलकै, हमरा लए छुच्छे हंडी कराइ राखि देलकै, आब हम कथी करू? अरे शिवा, भरि दिन कतऽ छली ग? खेली नहि, भूखले छी? गे मामी, हम कहाँ कतऽ गेल रही, साथी और जेना खेले लए गेल रही। ए खेलऽ गेल छली? अरे बेटा, जते खेले पे ध्यान हो ओते खाय पिए पे ध्यान देबी तऽ कम से कम मोटेबी तऽ तू। तोरा भी मोटाई के कारण से हम बात सुनैत रहै छी तोरा बाऊ से। अच्छा छोड़ू बात से, ले भात खो पहिले, भूखले प्यासे खेले मन रहे, ले खो जल्दी खो। पहिले अहाँ खेबै तब हम खेबै। रे शिवा, तू जिद नहीं कर, हम खेना छी, तू खा ले रे, तू खा लेबी तऽ बुझबै हमर पेट भरि गेल। ले खो। पहिले अहाँ खेबै तब हम खेबै, नहीं तऽ नहीं खेबै। अच्छा ले ठीक छै, ले हम ही खा लै छी पहिले। नहीं, हम अपना से खेबै। हमर बेटा नहीं पागल है, एकदम पागल। ले ला खियो। अब तू चुपचाप खो, हम खेलियो ना। हाँ, एहने बुद्धियार बच्चा सबके खा ले। हे भगवान, हमर कते फूटल नसीब है। एक दिन छलै हमर बेटा छोट छिन, तै दिन के याद जे आबै है, जाब हम नहीं खाइए ताब हमर शिवा नहीं खाए, लेकिन आइ हमर बेटा कमावे है तैयो न हमरा खाइ ले एक कर दाना भेटे। करबै तऽ करबै कथी? घरके बात दोसरके कहबै तऽ उल्टे हमरे बेटा पुतोह पर अफसोस देतै टोला पड़ोसक आदमी। नहि कोनो बात, आइ नहि है बात, नहि काल्हि तऽ हेतै नहि, बुझबै। एक दिन भूखले छी, पबनिए है। आइ बुझाय हमरा बेसी पिया गेल, माथो दुखाइ। बाप रे बाप। माय गे माय, भऽ गेल हमरा गे माय, कथी भऽ गेल ये? कथी भऽ गेल? बाबू बाबू, हे भगवान, कथी खैलियै, कथी खा लेलियै से एना उल्टी होइए अहाँके? ये अहाँके मुँह तऽ दारू जकाँ मुँह के, कैला एते दारू पी लै छियै? हम अपना मन से नहीं पी लिया, हमर साथी सब जबरदस्ती पियल के हमरा क्रिया धऽ के। आइए अहाँ सब दिना लोकी के बात नहि आबि कऽ दारू पी लै छी, आ एना जे पीबै अहाँके कतहु भऽ जायत तऽ हम कतऽ भऽ कऽ रहबियै? कनिको नहि अहाँके हमर याद अबैया? आगे तू जे एना बजी छी, हम बुझाइ छी तोरे बाप के पैसा से पी छियौ। हम अपना बाप के पैसा से पी छी, तू ने बाज हमरा लग एते कैसे। अहाँ एना बाप बाप केला करै छी? अहीँके नीक लागी कहै छी नहि? अहाँ एते दारू पी छी तऽ अहीँके खराबी करत। आगे तू डॉक्टर के बेटी छी से खराबी करते नहीं करती से से तू तू बुझी छी? आय तू बेसी बुझी छी? आय हमरा सिखबा अभी हवा? अहाँके नीको बात कहै छी नहि तऽ हमरा एहने मारऽ लगै छी। हमर मतारे बाप रे पागल से अहाँ जोरे बियाह कऽ देलकै। आगे हम तो से बहुते खराब छियौ से तू एहन बात बजै छी? आय दोसर मर्दवा से बियाह करते सुंदर से? आय ऐसे हम कहाँ कहलियै? हाँ, तू कथी कहलियै ने से हम बुझलियौ। तोरा आई घर में रह के मरे ना हो तब तू एहन बात बजै छै। चल निकल हमरा घर से, जो भाग भाग, जा जो ना हमरा घर से, जो ना। एहि घर में रह के तू कथी करबी? हम सब बात तोहर बुझी छियौ। नाटक करै छै जुत्तो के, नाटक नाटक करिए नाटक। एना हमरा केला बिना से तीने मारै छियै, कनिको माया नहीं लगैया। ई घर छोड़ि कऽ हम जेबै कतऽ से कहू तऽ? कतऽ जेबे? जे हमरा से बेसी सुंदर है ने ओकरा लग जो। तू कहै छी कि तू बड़ खराब छी, तऽ हम खराब छी तऽ नहीं रह हमरा घर में। तू जो एहि घर में, तऽ हम तो आब नहीं रह देबू, कुछो बाजब। जो हमरा घर से, भाग जो ना। हम नहीं बता भऽ गेलियै? हाँ, हम बता भऽ गेलियै। तू दारू पी कऽ आबै छी आ घर महिलामे कठोरबा करै छी, एको रत्ती डर होइ छौ तोरा जीवे कि नहि होइ छौ? देखो बुढ़बा, तू हमरा पर हाथ नहीं उठाबा, ओना भूल जबो कि तू हमर बाऊ छा। ते तोरा के मन जकाँ कनिया के डंग बदियौ, एक सटका में सर मरिए हमरे। नहीं नहीं बाबूजी, मारला से नहीं उ बुझे वाला है, नहीं मारथिन। की ए सर, केहन संस्कार घर के लड़की छै? आय ये तो केला पर तोरा के कहै छै जे छोड़ि दे बाबू, नहीं मारियो। सार तू कुल में हमरा सार दाग लगा के छोड़ि देला। तू तू नहीं हमरा बाऊ से बात सुनबी छी ने, तो नहीं हम देख लेबो। यौ सुनू ना।